काका फूल कथी ले तोड़ै छै? फूल पर जे बदले नहि आनि देबै। बद्रीनाथ देबै? हँ। ठीक छै, ला दऽ, बढ़िआँ से दिअ। चिप्स करे जेबै बद्रीनाथ, बुढ़ेस काम कतऽ छियै? काका। हँ। रामदास कतऽ गेलो? रामदास बद्रीनाथ आनि देबै कहैत रहै, कतऽ छै अखनी? आ के है? आय! हमे। कथी? हमे छी। आय! हाँ। इनका दानाई विचार नहीं होय छै। ए फूल को तो कोई देवता के चढ़बै ले जाइ छै। हाँ, मान हाँ। लिया कि देवते के चढ़बै छै। चढ़बै छै तऽ- अपना दूरा दरवाजा लगाबा के चाहिए ना। से सब हमरा नहीं छै, दुआर जमीने नहीं छै, तऽ करबे कथी? ओ रहला जमीन एहि छै, दुआरे- घर छै घरारी में। घरारी ने हम रोपने छी। भेलै की? की भेलै? भेलै की, एगो बात कहू, फूल गुल हम लगेने छी अपना दुआरी पर, जे की कहै छै अपना, आय नहीं तोड़थुन ना। हाँ। आहि रे करो जी, फेर छीन लेबै हम। ए अहिरे या बहिरे। फूल ले ए ली। रे ककरो की गेल? अहाँ के की दिक्कत है से फूल ने ले ली, पहिले की बात। भेलै एहिमे? हमरा ई फूल ले लिअ। दिक्कत हमे किया तोड़थन? हम बद्रीनाथ लए जेबै। आँय? तोरो नाम बद्री नारायण जाइ छै तऽ ई जाइ छथि भगवान लग। तोरो जात तोरो आ नाम फूल- लेबै ओतऽ। ए, ओतऽ तोरो नाम लेबै। अब कहना जे नाक ओ नहीं तऽ रहतै फूल तऽ बेल पत्तर बिकाइ छै, कीन के चढ़ा दियथिन। हमरा हम हमरा दूरा पर से ने फूल बेल पत्तर ले जइयै। अपना गाछी के नेचुरल ले जाइ छै, ठीक है जैसे ना, ओतऽ तऽ प्लास्टिक के बिकाइ छै। आ तू जे मरबह तऽ ई फूल तोरा अछिया पर जेतऽ। फेर कहि दै छी, एहन बातो नहि बाजी। आ अहाँ बाजू, हम एहन बात नहि बाजू। अहाँ ई बुढ़वा के जे सड़सड़बै छियै तऽ हम अहाँ बाजू। तऽ बुढ़वा गलती निकलकै या? कोन गलती केलकै? सब में के फूल तोड़ के देखियौ तऽ सब में के फूल जे छलै से अरे देखियौ तऽ सब फूल तोड़ लेलक। ए सुनू, आछ माछ आम कटहर लीची बड़हर जिलेबी ई सब फूल ई सब सबके अपने दुआरि पर नहि रहै छै। बुढ़वा केहन बढ़िया कहलकै, बद्री नारायण जेबै तोरो धुआं मांगना एबो, एकर अथी कान में नहि जाइ छै, दिमाग में हम ढुकै कहने छौ। छी तोड़ि लेलियै फूल को बढ़िआँ लए जेबै ने, ओकरा मने एकरो नामसँ आशीर्वाद लै छियै। ई छियै खटरा के पुतोह खटरी। ई? हाँ, ई ई नहि तऽ घी ई। ई? ई। अच्छा। एकरा मनुगमन लगै छै, मनुष्य नहि सहाय छै। हाँ। जे दिना से घर परिवार में एलै या हाँ। सास ससुर के वृद्धाश्रम में के दे देलकै। अच्छा। भक्ति माने शक्ति है छै। हाँ, हाँ। भक्ति तक्ति नहि करे छै, ई कहै रहै जे हम सुनरी पिया सुनरी आ गाँव में लोग बनरा बनरी। सास ससुर के भगा देलकै तऽ तोरा ई गुदान तऽ। हाँ, तऽ सास ससुर के भगा देलियै तकरो पाछा कारण रहै ना। खूब कारण रे। सब किछु बेच बेच के छोटका बेटा के दे गुंग गोस्तर करऽ ला हमरा दुआरी पर बैसल रहे। छोटका बेटा ओकरा कोख से नहि जनमलै, तोरे कोख से जनमलौ? नहि जनमलै ने कहै छी। टिकली वाली मौगी, नथिया वाली मौगी, छम छम फेर करै। कहि दै छी, अहाँ नहि एते तम तम आउ, बुझली? फूल उतरलखिन तऽ हुनके हम इज्जत कऽ रहल छियै, ओ हमर फूल किया तोड़तै? ई के छै तोहर? हाँ? के छु? के छी? गाँव घर के ससुर लग। बाप छियै बाप। बाप आ बाप संगे केना के गप करै छै से नहि बुझल छै? माय बाप नहि सिखा देलकै लैरा मे? हाँ, तऽ गाँव घर के बाप लगतै, पिती लगतै, या चाहे ससुर लगतै, भैंसुर लगतै, तऽ ओकरा कहै छी जे घर घर उठा के दऽ देबै। धुर जाओ, दत फटही मौगी नहि तऽ चलो। चलो। भिक्षा करऽ जाइया तऽ की कहै छै जे नहि हमरे हमरा इहाँ से करे फूल ले तोड़तै। तोरा ला भिक्षा करे ले तऽ। तऽ हमरे दुआरी फूल तोड़ऽ ला भेटै छै? तब देखै छै ने दुआरि दरवाजा पे एकटा कार पंछी नहि आबै छै की? ए। ओ कोइ आबै छै टाइ सीना मारै छै। हाँ, एकर हमरा जनम दुआरी होइ कोइ छलै पहिने कार कौआ मे, भए गेलै लोग मे। लोग मे। ठीक कर। तऽ अपना दुआरी पर लऽ जइयौ ने, से तऽ अपना दुआरी पर एगो गाछी फूल के पेड़ तऽ होबे ने करत। फूल के पेड़ फूले सुंघै छौ, फूले खेबह? हाँ, तऽ बुढ़बा के पाछ जे लै छियै तऽ ओकर पाछ किया लै छियै? लऽ जाउ, दऽ देबै तोड़ के। ले नहि जेबै तऽ तोरे लए राखि देबौ। आ छीन लेबै फूल तऽ मुँह तऽ कौआ जकाँ भऽ छिनियो जेतै। देखबे। आँय? छिनियो देखबे। हमर फूल तोड़ने छै, छीनऽ के हमरा हक छै। ए तलवार छोड़ि देने छियै चलबै लए हम नहि। फेर कहि दै छी, तलवार आ गोली के नाम नहि लिउ एहिठाम, चलि जाउ रास्ता धेने। तऽ तोरा सने बोली के नाम लेतै? बोली के नाम लेतै। बाप बुढ़बा के पछ लेने आ देखतै सब में के फूल तोड़ के छुर लाने लगा छुरी बुढ़बा बुढ़ौरा। फटाका आँय? चिरचिरी वाली मौगी नहि तोन। बुढ़बा जतै तीर्था करे, कहीं हम गलती तऽ न कऽ गेली बुढ़बा के बेइज्जत कऽ के? फूल तऽ ओहुना सब झरै छै आ सब दिन बाहर छोड़ दो ना, चलो ना अपना का, चलो ना। मोगी का तुरंत सुन ना। माथा दुखा लगते, जर लगते। ये ये ए रामलाल बउआ। हां, की काका के नेने आउ, काका के। काका एम्हर अबथिन ने। अरे हो सर, कौआ कोयली केना के भागले काका गो? सएह दबहा बुझक, आब की आ कही। की भेल भौजी? गोर लगै छियनि काका। हमरा नहि गलती भऽ काका गेलै, गलती भऽ गेलै हमरा से। सब माफ ना भेलो। की बूढ़ वृद्धा के आत्मा केहन होइ छै, तुरते गलती मान लिया, तुरते माफ कए देलक। काका, हमरा भेलै की जे फूल तोड़ के लऽ जाइ छै तऽ ओकरा केना नहि फूल तोड़ के तरुआ नहि ने खाइ छै, भगवान के चढ़े दे, तोरो खातिर धुआं मांगता ने की गो? कोई बात नहि छै। ओ ले माफ। अहुना हमहूँ तऽ भगवाने के फूल चढ़ाबै छी की तऽ हिनता रहो तऽ ओते दूर जैथिन बदली बद्री जाइ छै। बद्रीनारायण तऽ ओतऽ चढ़ा दिहे, तऽ हमरो साँय बेटा लागी दुआ करिहथिन। दुआ कए के आशीर्वादो लब। हाँ, ठीक, ले चलो। ठीक बाबा छै। जे छै से ठोकै नहि छै ने। देखियौ, बाबा, एते फूल लगेले छियै, सब दिन झड़ि जाइ छै तऽ भोर एखन बाहर के फेंक दै छियै आ बुढ़बा तोड़ लेलकै तऽ हमर की मोती मारल छलियै। कते बेइज्जत केलियै ओकरा संगे संगे ओहि रामो लाल के बेइज्जत केलियै। जे गलती हम केलियै से अहाँ सब नहि करब। कोनो फूल बेलपत्र जे तोड़ऽ दूरा पर से, ओकरा तोड़ऽ देबै, कियाकि अहूँ ओही भगवान के चढ़ेबै, जाहि भगवान के चढ़ावला ओ तोड़ के लऽ जेतै।